अपन मनोरंजन, स्वस्थ मनोरंजन, स्वच्छ मनोरंजन। ई कथा काल्पनिक अछि। कोनो जीवित वा मृत व्यक्तिसँ कोनो सम्बन्ध नहि अछि। कथा के उद्देश्य केवल मनोरंजन अछि। The story is fictional. It has nothing to do with any person living or dead. This story is only for entertain. चाह नहि पीलहुँ बड़ी कालसँ, मोन नीक नहि लगैया। हँ? फोकटिया चाह दोकान फोकटेमे चाह पियबै छै की? अंदर जाकऽ देखै छियै, आइ फोकटेमे चाह पियैके मजा लेल जाय। रौ रबिया, अखन तक एकोटा ग्राहक नहि एलो चाह पियै लए। रौ बुधना, एबे करते ने ग्राहक, कनी दम धर न। रौ रबिया, ई करिया के अहिना छटपट्टी लागल रहै छै। रे तू हमरा करिया कहबे रे, अखने फाड़ि देबो। आ न फरियाइए रे। रे तू दुनू खाली झगड़े करबे। देखी एकटा ग्राहक एलो। रे छौरा सब, एक नंबर चाह पियबही? आदमी लगै छै 2 नंबर आ चाह पीते 1 नंबर। रे चुप, पूछही जाकऽ केहन चाह पीते। तुरंते पूछि लै छियै, कह की बात छै। पहिले आरामसँ एहि सोफा पर बैठ, फेर बतबै छियै। ठीक छै, ले बैठ गेलियो। एना देह किया ऐठै छ? कोनो भगताइ तगताइ करब की? रौ भक लागल अछि, एगो टकाटक चाय पिया दे जैसे मूड फ्रेश भऽ जाय तुरंते। एना भसियाइ किया छ? राति में चोरी तोरी करै छल की? रे ई गप तू केना बुझली रे? तोहर भेषे भूसा से बुझि गेलियो। रे चोरी कर तऽ ठीके निकलल छलहुँ, लटपटहा के भैंस चोरबै के छलै, कपारे खराब छलै आइ हमर रौ। से की भेला हो? बिच्चे रास्ता में बड़ी जोर के झाड़ा लागि गेल। झाड़ो नहि फिरलहक ह? रे झाड़ा तऽ फिरै छलहुँ गाछ के दोग में, कोनो सार दारू पी कऽ गाछे लग बोतल फेंक देने छलै। गश्ती वाला पुलिस आबि गेलै, कहलक दारू पी के झाड़ा फिरता है, धऽ लेलक। भोरहरिया तक कोहिते छलै, सीधे थाना से आबि रहल छी। पुलिस के कहतहक ना, सुन के देख लीजिए, हम दारू नहीं पिया है। पूरा सुंघलकै रो, कहलिए दारू नहीं सर, झाड़ा महक रहा है। पुलिस कहलक रे हमरा सिखाता है, दारू झाड़ा जका नहीं महकेगा तो गुलाबक फूल जका महकेगा रे, चलो थाना में दिखाते हैं तुमको तुरंत। बड़ दुखद घटना। अच्छा बता, केहन चाह भेटे छौ तोरा दुकान में? मंगला बुझा दै छ। रे मंगला, हिनका चाह के रेट बता दी। हैया तुरंत बता दै छियै, कह केहन चाह पीब? केहन चाह मतलब? मतलब कोन ग्रेड के चाह पीब? कोन कोन ग्रेड छौ? देखो, ए ग्रेड 20 रुपया, बी ग्रेड 10 रुपया आ सी ग्रेड 5 गो रुपया। बाजा कोन ग्रेड के चाह पीब? ए बी सी ग्रेड से नीचा नहीं छै रे। छै न, A grade, B grade, C grade आ फ्री ग्रेड। फ्री ग्रेड सेहो छै? बताब कोन ग्रेड चाह पीब? जखन फ्री ग्रेड चाह छैहे तखन ए बी सी ग्रेड में पाइ किया खर्चा करब, फ्री ग्रेड पिया दे। ठीक छै रे बुधना, एकटा हिनका फ्री ग्रेड चाह पिया दी। ले पिया फ्री ग्रेड चाह। ओ तऽ इएह छियै फ्री ग्रेड चाह, आइ तऽ मजा आबि जेतै। तू जो, हम फ्री ग्रेड चाह के मजा लै छी। ठीक छै, चाह के मजा ले। आहा, कमाल के चाह छै, मजा आबि गेल फ्री के चाह पी कऽ। कमाल के चाह छलू, एते नीक चाह केना बनबै छी रे? कनी हमरो टेक्निक बता दे। एम्हर लग में आब, बता दै छियै। हैया अबै छी। आबि गेलियो, बता जल्दीसँ, A grade, B grade, C grade आ फ्री ग्रेड चाह में की अंतर छै? हौ, सब चाह एके रंग होइ छै। तऽ फेर 20 रुपैआ, 10 रुपैआ 5 रुपैया रेट किया छै आ फ्री के चाह केना पियाबै छी? हौ छोड़ो ना, ई हमर सबके सीक्रेट छै। सीक्रेट मतलब रहस्य। एते सुंदर स्वादिष्ट चाह केना बनबै छी से रहस्य बतबहिए पड़तौ। तू ई चाह के रहस्य नहिए बुझ, सएह ठीक रहत। देखी, तू फ्री ग्रेड चाह के रहस्य हमरा बता दे, नहीं तो हमरा चिन्ह ले, हम बड़का गुंडा छी रे, सबके कान कपार झाड़ देबो, बुझ ले। तू नहिए मानबह? एकदम नहीं, हमरा फ्री ग्रेड चाह बनेनाइ सिखबाक या। रे मंगला बुधना निया तो की बात छै रौ? रे मंगला, ई फ्री ग्रेडक चाह के टेक्निक सीखऽ चाहे छै। अब तो बड़ मुश्किल भऽ गेलो रे रबिया, अब की करबी रौ? रबिया नाम छै हमर, तू टेंशन नहीं ले। रे देरी किया लगे छौ, जल्दी कर। हौ एते लोक में कहबा तो सब सीख लेता। ठीके कहै छै, कत्तो चल में चल, गाछी में चल, ओते कहबा। की रे मंगला बुधना? एकदम ठीक। एहि पत्थर पर बैस, कहै छिय। ले बैठ गेलियो, आब कह। देखक, 20 रुपया के चाह, 10 रुपया के चाह, 5 रुपया के चाह आ फ्री के चाह सबटा एके रंग होइ छै। त रेट किया अलग अलग छै रे? तू सब हमरा बेवकूफ बनबै छें। अलग अलग रेट के कारण छै ना हो। की कारण छै रे? रबिया कहिए दही, ई नहीं मानतो। ठीक छै, तू सब कहै छीही त कहिए दै छियै। जल्दी से कह न रे, हमहूँ फोकटिया चाह दुकान खोलबो। 20 रुपया के चाह में 1 नंबर प्योर दूध आ मोटका दाना वाला चीनी मिलबै छियै, कनिको पानि नहि, मतलब विदाउट वाटर। ई भेल ए ग्रेड। आब 10 रुपया वाला बता। देखक, 10 रुपया वाला चाह में दूध में कनिए पानि मिला दै छियै आ पतरका भुस्सी वाला चीनी, ई भेल बी ग्रेड। एहिमे कनि खर्चा कम छै तैं बी ग्रेड। बुझलहक ना? आब 5 रुपया वाला बता। देखक, 5 रुपया वाला चाह में कनिए दूध आ बहुते पानि मिला दै छियै आ खसलाहा चीनी दऽ दै छियै, ई भेल सी ग्रेड। आब बता फ्री ग्रेड वाला फोकटिया चाह। आब नहीं पूछ। असलिए बेर में नहीं पूछ, जल्दी बता, नहीं तो सबके हड्डी गुड्डी तोड़ देबो रे। ए ग्रेड अगबे दूध वाला, बी ग्रेड पानि आ दूध वाला, सी ग्रेड कनिए दूध आ बेसी पानि वाला। लोक सब चाह पी कऽ कनी कनी कप में छोड़ि दै छै, सबटा मिला कऽ तोरा पिया देलियऽ। इएह भेलै फ्री ग्रेड जे तू पीलह, बिल्कुल फोकटिया चाह। रे छौड़ा सा, फोकटिया चाह, मस्त चाह। ई छौड़ा सब जानि नहि कते लोक के ऐंठ चाह पिया देलक, बाप रे बाप। या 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 या।